कतऽ चलै रे छोड़ा जा गेल छलैया बालू चला कनियो तक नहि एलैया कतऽ गेलै छोड़ा हे भगवान बीड़ियो धराबऽके छलैया जा काठिए न होइए मखना रे रे बौआ मखना ए कतऽ चलि गेलै रे मखना रे रे मखना एमहर सुन तऽ जल्दी आ जल्दी आ अबै छी जल्दी ए अहूँ मालिक कथी हल्ला केने रहै छै पठा दै छी अपना कनी मालिक ए कनी उमर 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 सुने एमहर एकटा सलाह लेके आबे सलाइ हाँ तऽ जाइ छी मालिक लग एमहर सुन एमहर सुन एमहर सुन जे बड़ा वाला सलाइ होइ छै ने से लेके अइया बुझला कि नहीं बड़ा वाला सलाइ? हाँ तऽ जाइ छी मालिक जो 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 मालिक जल्दी। जाओ। हाँ, बड़ा वाला सलाइ बुझले कि नहीं हाँ हाँ बुझि गेली हाँ, बड़ा दिमाग वाला में सलाइ। घुसा जो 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 तऽ जाइ छी मालिक जो जो ओ भैया सिलाई लाबा ए सुना सुना बड़ा वाला सिलाई दिया बड़ा वाला ए धत मर्दे सब सलाई बढ़ी वाला है ला पैसा मालिक के खाता में लिख दे मालिक देते बड़ा वाला सिलाई कहल के मालिक ना बाहर के देखै छी ए यो बड़ी है ई एक तारो देखै छी हाँ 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 बड़ी है बड़ी है बड़ी है सलाई आ इहो बड़ी है ए मालिक तऽ आइ खुश भऽ जेतै बड़ा बड़ा सलाई सलाई ए इहो बड़ी है बड़ी है ए देख बड़ा वाला सलाई बड़ा वाला सलाई आई मालिक के बड़ा वाला सलाई देबै बड़ा वाला सलाई मालिक बड़ा वाला सलाई देख मालिक आइ रे, आइ रे। ए, मालिक बड़ी बेवकूफ नहीं तो भाई दर में ले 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 हाँ मालिक आइ गेलियै बीड़ी धरा भाई के चले जा धराओ मालिक धराओ धराओ जा आही रे बेवकूफ सब जरा देने छियै ए मालिक अही तऽ कहने छलियै बड़ा वाला सलाई ला तऽ बाइक के एहन देखलियै बेवकूफ छै तोरा बाढ़ि बाढ़ि के लाबक चाही कि ओनाहिते लेबे के छै तऽ मालिक बड़ा वाला सलाई तऽ बारबे करबी ने एकरा तऽ हम काजो में नहि रखबै ये तऽ हे मालिक तोरा हम आइए से निकाल जाओ जो अपना घर चल जाओ मालिक नहीं नहीं भाग, जो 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 हमरा नजर से दूर भऽ जो जो मालिक दोसर उड़ा कर जो जो तू जो तू घर जो एहन जमाना आ गेलैए केहन केहन बेवकूफ सबके धऽ दै छी हम धत् तेरी का अब तऽ देखऽ पड़तै दोसर गोड़ाके कतऽ जाउ कथी नहि जाउ प्रणाम मालिक प्रणाम की बौआ की बात छै आ कहली मालिक अपने लोग कोनो एहन काम ताम है तऽ हमरा देती मालिक काम तऽ छिते छै अपना घर में अखनी हम निकाल देली एकटा गोड़ा के वाह तऽ हमरा तब अब मालिक हमरा पर दया करू मालिक हमरा नौकरी में राखि लिअ हाँ काम करब हाँ मालिक अच्छा ठीक कोनो बात नहीं कोनो बात नहीं आइ आइ कोन दिन छै भाई बाबा मालिक आ बाबा आइ बुझाइ अहाँके रवि यऽ रवि नहि काल्हि तऽ सोम छलैया आइ तऽ मंगल हेतै मंगल है हाँ। हाँ हनुमान जी जी के देखली निकले तऽ आइ मंगले हेतै एकटा काज करा अखनिए तू आइए अखनिए से काज कर की अखने से हाँ। हेतै मालिक कहू कहू जा। कहू की कर पड़तै दूटा केरा लेके अइया केरा लऽ के मालिक हे या है हाँ। ए, 10 रुपया या है की हाँ। हाँ ई 10 रुपया में 5 5 रुपया में दूटा केरा एतै तऽ दूटा केरा लेके अइया तऽ केरा अहाँके केना चाही मालिक यौ आइ फलहार करे पड़तै कि आइ मंगल है मंगलवारी हाँ, मंगलवारी हाँ। हाँ अब जाइ छी मालिक हाँ जल्दी से आबऽ, दूटा की? केरा हाँ, दूटा, अब जाइ छी अच्छा, अरे दूटा केरा ने दूटा। हम जाइ छी मालिक सर अब अब मालिक जी। दुइएटा ने दुएटा मात्र दूटा दुइएटा हाँ, हाँ। एते मालिक मालिक आबिते हमरा काम दऽ देलकै है ओहो केरा आनै लए अब मालिक हमरा दयावान बुझाइया जायब तऽ कहतै एकटा अपने खा लेतै सब बढ़िआँ ओहिठाम जाके जे खायब से एहिठाम किएक ने आइ भरि दिन भुखले छली गे रे दादा रे दादा बड़ी संजोग मिलल गे केरा खायके मस्त रहै बाप रे बाप हम्म? मन होइए छुलको खा जाए मुदा छुलका के खेतै भात जाइ छी आब केरा लगे मालिक कहू कि तब बड़ा निमन मालिक मिलल हमरा देख एहि दुनिया में अरे दुनिया में मालिक लैला। हाँ जा तोरा तऽ हम कहने छली कि दूटा केरा लाबऽ हाँ तऽ की भेलै तऽ 10 रुपया देने छली तऽ एकटा केरा कतऽ एकटा किराया है मालिक तोरा हम 5 5 रुपया के दूटा केरा कहने छलियै आ एकटा केरा तऽ छै एकटा केरा केरा कहाँ है एकटा केरा है मालिक केहन हे भगवान रे तोरा हम 10 रुपया देने छली जी, जी। 10 रुपया में एकटा केरा आ एकटा केरा दूटा केरा आ तऽ एकटा केरा कतऽ है या है मालिक हे भगवान केहन रे तोहर हाथ में एकटा केरा, हाँ। ये भले 5 रुपया के, तू हाथ में एकटा केरा, ई हाथ में एकटा केरा आरो होय के चाही, तऽ कतऽ है एकटा केरा? मालिक, अहाँके तब कोनो नौकर छोड़ के भागि जाइए, एकटा केरा जा है। ए हे, उहे बात छेनु रे। तोरा हम 10 रुपया देने छली, 10 5 रुपया के एकटा केरा आ 5 रुपया के एकटा कर, एकटा केरा कतऽ गेलो? माने एहि हाथ में? हाँ। मालिक, केना ने केना खिया गेलै। खिया गेलै? केना खिएले रे? मालिक, अबै छलियै कीन के, बुझलियै, रास्ता में भूख लागि गेलै तऽ एना के लेलियै, एना के केलियै, ओकरो एना कऽ देलियै, बुझलियै, आरामसँ मस्त भऽ के। हे भगवान!